अहाँके दरभंगा मेडिकल कॉलेज, अहाँके डीएमसीएच के अंदर जाके हाल है इमरजेंसी वार्ड में। और ई रोड के देखियो न्यू बिल्डिंग कंस्ट्रक्ट भेल छै, हुए मॉडल बिल्डिंग एकरा कहै छै। और एकर हैया देखियो नीचा में हाल। हैया आब हम सब अहाँके पहुँच रहल छी न्यू बिल्डिंग में, देख रहल छियै सबटा एकदम न्यू बनलै, नया बिल्डिंग छै। देखियो हैया बिल्डिंग आगू से खाली बाहर से झीट झाट देखायल, अंदर गेलियै तऽ कचरा छै एकदम। जो ठीक है यौ, फॉल सीलिंग सब सब फाटि गेल छै। बड़ी तर्क के बात कहला है भाई, जे अंग्रेज बना के गेलै कहिया कतऽ, ओ अखन तक ठीक छै। जेकि ओ सब लूटै लए आयल रहै, आ ई सब बनबै लए आयल छै, तहन एहन बनबै छै जे 6 महीना में मकान बिल्डिंग सब टूटि जाइ छै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी दरभंगा डीएमसीएच, कियाकि हमरा रहिकासँ कोइ छथि सुनील जी, हम हुनका जनैत हेबनि लेकिन हमरा अखन नहि हम रिकॉग्नाइज कऽ पाबि रहल छी कोन सुनील जी छथि, सुनील साह। तऽ हुनकर कोनो भायके एक्सीडेंट भऽ गेलनि हेँ, हुनका चाही खून। और पता नहि अचानकसँ हमरा फोन केला, कहला जे भाइजी हमरा ब्लडके व्यवस्था कऽ दी। हम कहलियै अखन हमरा 3 महीना भऽ चुकल अइ डोनेट केला, हम अपने अबै छी। अखन हम दरभंगा जा रहल छी आओर ब्लड डोनेट कऽ कऽ अबै छी। चलू देखबै छी जे डी एम सी एच मे की हाल छै, की केना छै। देखियौ ओकरा एहि गाड़ीसँ जाके छै। हम अहाँके दरभंगा गुमती पर छी और एहि गुमती पर एहन जाम लागै छै जे एम्बुलेंस में अगर पेशेंट रहत तऽ मरि जायत। एहिमे एहिमे जेबै, एहिमे अंदर कहि देब ने। अहाँके Darbhanga medical college platinum jubilee gate. धीरे धीरे हम सब आगाँ निकलि रहल छी। अनेरे टी टी कऽ रहल छथि पाछूसँ। तऽ अहाँके टोटल चीज लिखल छै जे कतऽ की छै, जते विभाग विभाग छै एते total building D M C H के छै, जते अहाँके देखा रहल। दरभंगा मेडिकल कॉलेज हॉस्पिटल छै ने, डी एम सी एच। अहाँके डी एम सी एच के अंदर जाके हाल है इमरजेंसी वार्ड में। और ई रोड के देखियो न्यू बिल्डिंग कंस्ट्रक्ट भेल छै, हुए मॉडल बिल्डिंग एकरा कहै छै। और एकर हैया देखियो नीचा में हाल, तऽ रोड तक नहि बनल छै। ई अहाँके D M C H Madhubani Darbhanga कहि सकै छी सबसँ पैघ सरकारी हॉस्पिटल, और ओकर ई हाल है। कोनो बात नहि, चलल जाय। नया मॉडर्न बिल्डिंग अहाँके सर्जरी ब्लॉक, सर्जरी ब्लॉक में अहाँके रास्ते में सर्जरी भऽ जायत, तते रोड खराब छै। हैया आब हमसब अहाँके पहुँच रहल छी न्यू बिल्डिंग में, देख रहल छियै एकदम लागि रहल इमरजेंसी वार्ड में पोखरि। हैया आपातकालीन देख लियौ, इमरजेंसी वार्ड में पहुँचै लए डी एम सी एच के रास्ता, नाली रोड पोखरि सबटा एक भेलै। हमरा ई सब इच्छा नहि रहै, लेकिन हम तैयो ई सोचलियै जे कनि देखा दियै जे एते बढ़िआँ हॉस्पिटल बनलैए दरभंगामे, बिल्डिंग बनलैए, लेकिन स्थिति गम्भीर छै। पहिले काज करऽ दियौ तऽ काज देखायब। एम्बुलेंस तऽ खूब छै लेकिन स्थिति गम्भीर छै एहिठामके। कहियो बिल्डिंग नीक बनबैया भले काज होइ नहि होइ, आ बिल्डिंग धरि खूब हेवी बनेने डी एम सी एच के सेहो। अगर बेसमेंटमे पार्किंग देखबै तऽ किछु नहि फुरायत। बेसमेंट और पार्किंग खूब पूरा ग्रेनाइट ट्रेनाइट लगा कऽ, लेकिन डॉक्टरके कमी हेतै हम गारंटी दै छी। एखन जे काज रहल से कऽ दै छियै। खतरनाक इनकर सिस्टम छै एहिठामका गड़बड़। कुछ शौचालय ताला लागल छै, टॉयलेट ताला लागल छै, गुटका गेट पर छिपल छै। डी एम सी एच के हाल देखबै छै। एकेटा खुशी है लिफ्ट कम से कम चालू छै, बाकी ठाम लिफ्टो में ताला रहै छै लागल। एकदम पुरना सिनेमा जेना इम्हर जाके छै भाई, राति बिराति तऽ ठीक है, भूतो सब रहै छै सबमे, खतरनाक छै कॉरिडोर। बिहार सरकार जते कंस्ट्रक्शन में पैसा लगा रहल छै, अगर एते फैसिलिटी में पैसा लगा दे, कनी कंस्ट्रक्शन कमो करते, डॉक्टर्स वगैरह के बढ़िया आनि कऽ राखि दे, कनी साफ सुविधा पर खाली बना देलक तऽ कहियो साफ नहि केलक। देखियौ की कॉरिडोर के साइड सर, देखियौ तऽ वाह, देखियौ कॉरिडोर के साइड। बाबू जते कंस्ट्रक्शन में खर्चा करै छै एते अगर मेंटेनेंस में डॉक्टर पर खर्चा कऽ दे। एक आध बेर एक्सप्लोर करबै हम नीकसँ, आइ जते भऽ पायत ओते करबै। Blood donor day, regional blood centre, चलू एते काज हमरा सबके। ब्लड बैंक सेमिनार हॉल, सब ठाम कॉरिडोर एहने बनायल छै। एहिमे चहल पहल छै, ऊपर वाला में नहि रहै। नाम के कहि देलक। हँ, ई सब डोनेट केने तुरंते, हमरा एखन भऽ गेल रहै नहि तऽ हम 4 महीना। देखैत रहै छी वीडियो ने अहाँके। केदार केने बराबर अहाँ क्षेत्रीय रक्त की हे 1-2 यूनिट कखनो व्यवस्था भऽ सकै छै। अगर तऽ हमरा अपने चालू छलै तऽ हम अपने दऽ देब। डोनेट कऽ दियौ खाली बस। 15 5 98। एहिमे बिजनेसमैन लिख देलियै, बेरोजगार लिखैके रहै। एहिमे कोनो पाइ कौड़ी छल हम नहि छै एहिठाम। भरै लए हम केना आदमी लऽ कऽ आयल छी। हमरा तते ब्लड डोनेट करै छथि राजू बाबू। 13 यूनिट खाली ने बस, 13 यूनिट। फॉर्म भरि लेलहुँ, पुर्जा बना लेलहुँ। 4 बजे तक कहलखिन ब्लड अवेलेबल रहै आओर अखन कहै छथिन जे कोइ लऽ लेलकै। आब कते सच्चाइ छै, नहि छै, ओ तऽ वएह लिफ्ट छै ने ये। बाथरूम उधर खुला था, उसका एक बार देखा तक। किसका बना दिए बाथरूम का? वहाँ जो बाथरूम है। बंद जो था? नहीं नहीं नहीं, खुला है, उसको खोल के अगर बना दीजिएगा ना। देख लेते हैं। तऽ ब्लड आब की केलखिन, की ताम झाम केलखिन, इएह सब कहता तेहन जे हमरा बुझाइ उल्टियो नहि भऽ जाय देख कऽ। लग जायके हिम्मत नहि यऽ, जूम कऽ लै छी एतैसँ। ड्रिंकिंग वाटर। हमसब अहाँके पीएमसीएच से निकलि गेलहुँ हेँ कतहु आओरके ब्लड बैंकमे। आओर अहाँसब कमेंटमे बताउ, अगर बतायब तऽ हम डीएमसीएच के एक दिन नीकसँ एक्सप्लोर करी। कैसा लगा हो? कैसा लगा डीएमसीएच? ये सब भी देखिए, ये सब भी। कैसा लगा, ये बताइए ना पहले। इसके बाथरूम में खाली लग रहा है बिल्डिंग सुंदर है, वहाँ की सब खराब है। बिल्डिंग ऊपर से सुंदर है, लेकिन उसमें जो अंदर से खोखला है। मटेरियल यूज हुआ है, यो इसको दिखाइए। जो ठीक है, यौ फॉल सीलिंग सब सब फाटि गेल छै। ठिकेदार सब पूरा फाइ घप मारि दै छै सबमे। हाँ, सब कुछ फाटि गेल छै, एकदम नया बनल बिल्डिंग। चलू, हमसब अहाँके बड़ी तर्क के बात कहला है भाई, जे अंग्रेज बना के गेलै कहिया कतऽ, ओ अखन तक ठीक छै, जेकि ओ सब लूटै लए आयल रहै आ ई सब बनबै लए आयल छै, तहन एहन बनबै छै जे 6 महीनामे मकान बिल्डिंग सब टूटि जाइ छै। एकटा एकदम न्यू बनलै, नया बिल्डिंग छै। देखियौ भैया, बिल्डिंग आगूसँ खाली बाहरसँ झीट झाट देखायल, अन्दर गेलियै तऽ कचरा छै एकदम, कतहु नहि पार्किंगके जगह। ई अहाँ बताउ, ई हॉस्पिटलके कैंपस छै। हम तऽ पूरा देखा नहि पायब अखन, समय रहत तऽ हम आयब। अखन तऽ हम महीना आबि गेल रही। ई सब की हेतै? ई मलेरिया आओर डेंगूके जन्म नहि देतै ई एतऽ? बताउ। नहीं कीजिए, जो तो पता कर, पता कर कहाँ। दरभंगामे हमर सबके काज नहि भेल तऽ आब हमसब मधुबनी सदर हॉस्पिटल जा रहल छी, ओतऽ ब्लड डोनेट करब। ओ ब्लड डोनेशन हमरा सबके दरभंगामे करैके रहै, ओतऽ नहि भेलै, ग्रुप नहि मैच भेलै, मधुबनी एलहुँ। आब अखन हम 4 बजे निकलल रही आओर 10:30 बजे छै, मतलब हुनका आबैमे लेट भेलनि जिनकर रहनि। आओर इवेन हम ओहि दुआरे अहाँके होटलमे हमसब खाना खेलहुँ हेँ पाँच आदमी, कियाकि भुखले तऽ नहि रहबै। इन the sense मतलब ऑर्गेनाइज्ड नहि होइके कारणसँ कते दिक्कत होइ छै। 6 घण्टासँ हम घुमि रहल छी बस 1 यूनिट ब्लड लए। बताउ, परेशानी अलग लेवल परेशानी छै। अहाँके रातिके 10:20, देखियौ होइत अहाँके 10 बाजि कऽ 20 मिनट रातिमे हम पहुँचलहुँ हेँ। देखियौ, आब 10सँ ऊपर भऽ रहल छै समय, 10:30, आओर एक बेड छै ब्लड डोनेट करैके छै 10:30 बजे रातिमे। घड़ीमे आबै 10:35 भऽ रहल है। परेशानी भऽ गेलै बेसी, बट कोइ नहि, अजुका दिन लिखल छलै परेशान होइ लए। बस ई ब्लड जिनका दऽ रहल छनि हुनका ओ सार्थक महादेव रिकवर कऽ देथिन, बस वएह बढ़िआँ छै, ओहिसँ बेसी किछु नहि चाही। अहाँ सबके नाइट शिफ्ट है की? नाइट शिफ्ट है अहाँ सबके? दो दो दबने शुरू करो। आबि रहल है। देहमे खून रहत तहन ने खून डोनेट करबै। देहमे ब्लड रहै छै तहन डोनेट करै छै लोक। ओहो जे आदमी जनैत नहि रहियो ओते नीक से, हिनकर भाय हमरा कहियो बातोचीत नहि है, तैयो ब्लड डोनेट कऽ देलियै हन। रातिके 10:30 बाजि रहल है, 10:35 हैं। देखियौ ने वजन 140। भैया, कते काल ओआरएस भेटै छै ई सरकारके तरफसँ खून दै पर। तऽ 4 बजेसँ लऽ कऽ 11, 11:30 बाजि रहलै, घर पहुँचलहुँ हेँ आओर देख लेलियै डीएमसीएच के हाल आओर एकटा ब्लड डोनेट करैमे कते मेहनत छै। ई कनि ऑर्गेनाइज नहि छै, तैँ एतेक मेहनत लागै छै। तऽ ब्लड डोनेट केनाइ आधा घण्टाके अन्दर काज छै, खतम भऽ जेतै। कैम्प ई सब लगै छै तऽ ओहिमे भऽ जाइ छै। सबसँ पहिले जे अगर अहाँ सब चाहै छी जे हम दरभंगा DMCH के एक्सप्लोर करी, ओकरा बारेमे बताबी जे ओहिमे की नीक छै, की खराब छै, तऽ कमेंटमे निश्चित बतायब। आओर बाँकी ब्लड डोनेशन अहूँ सब कयल करू, ई हेल्थ लेल बढ़िआँ छै। अनका लेल नहि, अपना लेल रक्तदान करू।